नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी फेरसँ अहाँ सभक बीच यूट्यूब चैनलके माध्यमसँ। आ अर्ज केने छी जे पीरा सूट पर काला दुपट्टा अहाँ ओढ़ै छी, पीला सूट पर काला दुपट्टा अहाँ ओढ़ै छी, एकदम जेसीबी नजर अबै छी। एकटा फिल्म छै धड़कन, जाहिमे डायरेक्टर बुते बहुत बड़का गलती भऽ गेलै नामकरणमे। नामकरण ई छै जे एहिमे अक्षय कुमारके नाम रहै छै राम आओर सुनील शेट्टीके नाम रहै छै एहिमे देव, तऽ दुनू मिला कऽ भऽ गेलै रामदेव। आ एहिमे रहै छै हीरोइनके नाम अंजलि, तऽ ईसभ मिला कऽ पतञ्जलि धऽ दैतियै तऽ बढ़िआँ रहितियै। एकटा आदमी पहिल पहिल बेर सत्सङ्ग गेल रहै। सत्सङ्ग गेलै, बाबाजीके प्रवचन सुनलकै। जब घर अयलै तऽ घर आकऽ कनिआँके घरसँ निकालि देलकै। कनिआँके घरसँ निकालि देलकै आ घरमे जे काम करयवाली छलै, नौकरानी, तकरासँ बियाह कऽ देलकै, तकरासँ बियाह कऽ लेलकै। आ ओकरासँ पूछल गेलै बादमे कि अहाँ एना किया केलियै, घरवालीके निकालि देलियै, अहाँ नौकरानीसँ बियाह कऽ लेलियै? ओ आदमी कहलकै कि बाबाजी कहलकै मायाके छोड़ि दै लेल आओर शान्तिके अपनाबै लेल। पत्नी चाहे केहनो होइ, कनि मनि चारि आना सखी अपना पतिके लेल होबे करै छै, चाहे कोइ भी हो। एकटा एकटा पत्नी अपन ऑफिससँ अयलै, घरमे चोरा कऽ चुपकेसँ गेलै बेडरूमके गेट खोलि कऽ, आओर गेट खोलि कऽ जखने अन्दर गेलै तऽ ओकरा दूके बजाय चारि टाँग नजर अयलै। चारि गो जे टाँग नजर अयलै तऽ तामस उठि गेलै। बगलमे बैट उठा कऽ ओहि टाँगपर मारैत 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 जब तक नहि थकलकै तब तक नहि छोड़लकै। आओर मारि कऽ जे बैटके फेक देलकै तऽ बगलवला रूममे गेलै तऽ ओकर पति बैठल छलै, किताब पढ़ि रहल छलै हाथमे लऽ कऽ बगलवला रूममे। कहलकै अहाँके मम्मी पप्पा अयला, जा कऽ भेँट कऽ लिअ, बीमार छथि आओर सुति रहल छथि अभी।